जय मिथिला जय मैथिल जय जानकी जय बाबा विश्वकर्मा हर हर महादेव जय राम जी के। आइ हम किछु दिनसँ फेसबुक पर एक्टिव रहै छी आओर एगो नया कंटेंट आओर एगो नया तरहके हैशटैग चललैए ओ सोशल साइटपर आओर नया तरहके एगो परम्पराओ हम कहि सकै छियै। पहिने हमसभ अहाँके राज आन्दोलनसँ जुड़ल जुड़ल जे व्यक्ति सभ छलहुँ आ छी, उएह सभ खाली मिथिला मैथिल सभ करै छलाह, जय मिथिला जय मैथिल जय मैथिली जय जानकी हमसभ करैत अबै छलहुँ हेँ। आब देख रहल छी ब्लॉगर सब जे मिथिला मैथिल वला मिथिला मैथिल सबके मिथिला मिथिलाके जे लोक अछि मैथिल जे ब्लॉगर बनल अछि गाँव गाँवमे पंचायत पंचायतमे प्रखण्ड प्रखण्डमे हम एक नहि 10 4टा 5टा 10टा ब्लॉगर अहाँके मिले जायत। हुनका सबके फायदा होइ नहि होइ ई तऽ हमरा नहि बुझल अछि, फायदा होइ छै कि नहि होइ छै, मुदा हमरा एगो चीजके बड्ड फायदा होइए। हमरा एगो चीजसँ हमरा बड्ड मोन खुश होइए आओर ई मोन खुश होइए कि हर समय वीडियो बनबैसँ पहिले आओर वीडियोके अन्तमे जय मिथिला जय मैथिल जय मैथिली शब्द बजैए आओर शब्द जे लिखैत अछि ने हमरा बड्ड मोनमे खुशी होइए। तैँ अहाँसभ अहिना आगू बढ़ैत रहू आओर अपन मिथिलाके नाम रोशन करू, अपन मिथिलाके नाम हर जगह पहुँचाउ, तखने ने मिथिला राज्य आन्दोलन मजबूत हेतै आ मजबूती सङ्गमे हमसभ राज्य आन्दोलनके आगू बढ़ेबै। तैँ अपने सब जतऽ छी ओतहिसँ सोशले साइटपर अगर ब्लॉगर छी, मैथिल ब्लॉगर छी, तऽ मैथिल ब्लॉगरके थ्रू मिथिला मैथिलके आवाज बुलन्द करू। जय मिथिला जय मैथिल जय मैथिली जय जय मिथिला राज्य।